पहिले कबाड़ी लगबै दिया। आउ, आउ देख। कहाँ छै? हैया देखियौ। एहिमे एते सामान छै? हाँ। कथी कथी नि छै, निकालत न, निकालत। निकाल कनिया, बुढ़िया कहीं चली तऽ धराक दही। हाँ। चलू नहीं अंदरे घर में। घर में? हाँ। ठीक छै, चलू। लाओ, दरवाजा किया बंद कर? नहीं बुझै छियै आँय, जमाना कते खराब है से। बैठो। अच्छा। बैठो। ई देखियौ, अहाँ खातिर जे है हम नीक नीक सामान लेलहुँ हन। कथी कथी छै? जे जे यहाँ कहने रहियै, पाउडर के डिब्बा। पर हम ई सब बात हिनकरा कहाँ कहलियै? लिपस्टिक। हम तो उ हिनकर बेटा के कहने छलियै ई सब लबे के लागि। चुप। ई देखियौ। किताय किताय, गला कते में सुंदर के गला हार। में का हार है। जखने जे हमरा पर पेरबै बड तऽ नीक लग- पूरा रानी नहीं तहाँ लगबै। हमरा पर बड नीक लगतै बाबूजी। आ ई रहल अहाँके मांग के मांग के मांग टीका। देखियौ। केना? बाप रे। आ, मांग के मांग टीका। देख लियौ ने, डिजाइन ठीक है? बड नीक है। ई तऽ तितली उड़े छै एहि पर तऽ बाबूजी, देखथिन। आ हे, अहाँके जे हाथ में पेरह वाला रंग बिरंगा चूड़ी। माय देखियौ। गे my. पूरा बंडले लऽ कते लेलियै। चोरी आ सब रंग के सब डिजाइन के कते आइ के दाइ, कते चोरी बाबूजी। तें ना हमर कहै कते छी। ख्याल रखै छथिन। ख्याल रखबै नहि आँय? आइए हमर घर के अहाँ अंग छियै आँय। अच्छा, कोन अंग, हाथ की हमरा टांग? बेटा के पत्नी छियै, हमर पुतोहु भेलहुँ। ओ। आँय? हाँ। तऽ हमर फर्ज बने है कि नहि बने है? हाँ। बाबूजी कते सामान लाबि देलखिन। सबसे सुंदर तऽ गला के हार कते नीक छै। आब बुझियौ कि हमर पसंद कते सुंदर है। बड आँय? नीक। कनिया। हाँ बाबूजी। हाथ देखू तऽ। आटा लागल छै। आटा लागल तऽ की भऽ गेलै अहाँके? पंडित जी छथिन बाबूजी। हाथ के रेखा जे है, बुझलियै? हाँ। एकटा रेखा यहाँ के गंगा जी के तरफ जा रहल है। हाँ, कत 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 कत? गंगा जी के तरफ। ओ, गंगा जी के तरफ। हाँ। आ एकटा जे है हाथ के चोरी चूड़ी के तरफ जा रहल है। अरे, ई चूड़ी कथी के पहिरने छियै? बड़ा मजबूत बुझाइ है। हाँ, हिनकर बेटा लाबि देने छथिन। ओ। बाबूजी, एम्हर कहाँ लकीर छै? उएह कहलहुँ कि चूड़ी जे है कते में लेलियै अपने? मर एतऽ की करै छियै यौ? कनिया। हाँ बाबूजी। कहलहुँ कि एतै पर से चुअैया घर। हाँ। चुअै छै घर? हाँ। ई तऽ माइन परसने पर है। ई जखनी अहाँ सुतल रहैत होबै तऽ टपर टपर अहाँके मुँहे पर पानी एतऽ से गिरैत जे होत। चुअै छलै तऽ कनिया एको बेर हमरा बजलियै? हम तऽ साउस छलहुँ झ ये माय, एतऽ चुअै छै हमरा बिस्तरा पर आँय? तोरा तब कथी लए ससुर के कहता? बतेलियै, हमरा नहि बतेलियै अहाँ एको बेर। कनिया, कहलहुँ कि बात जे है पूरा नहि भेलै। कोन बात बाबूजी? अरे, मन में जे बात छलै से नहि कहलहुँ। सब बात बुढ़िया बीचमे आबि गेलै, ताहि दुआरे बहुते बात मनमे छुपा कऽ रखने छी जे अहाँके कहब। तऽ कहि देथिन ने। अभी नहि कहबै ना। कहलहुँ जे खा पी लेब ना तऽ घर जे खुलने राखब। से किया? हम राति के आयब। रातिमे किया एथिन? उएह बात कहै लए जे बाकी रखने छियै मनमे। अरे, लाल साड़ी हम देखलहुँ जखनी मन भेलै बेहाल। अरे, लाल साड़ी हम देखलहुँ जखनी मन भेलै बेहाल। धोथिया बुढ़िया किया ने मरलै, बीचमे बनल छै कौ काल। धोथिया बुढ़िया किया ने मरलै, बीचमे बनल छै ऊ काल। जखने चाहै छी कि पुतहु से कोनो नीक सन बात करी कि बीचमे टुप सहिया कऽ बोलि दै है। आँय, केना कऽ पुतिया पुतहु से बतियाउ से कोनो ठेकाना नहि बुझा रहल। कनिया गेलै हाथ धोए। कनिया अपने से हाथ नहि धोआइ है, लौ हम धो दै छी। बाबूजी की करै छथिन? की करै नहि छथिन आँय? आउ, लाउ ने हाथ। अपने से धो दै छी। कहली कि खाना पीना खेलहुँ? हम खा लेली बाबूजी। खेलहुँ हम ना खाना? आइ खाना खेलहुँ ना? हाँ हाँ, हमहूँ अखने खेलिए हन का। अच्छा। कहलहुँ कि छोड़ो, हम धो लेबै। हाँ की? सुनू ना, कहलहुँ कि हाँ घर में जेबै तऽ केबाड़ी खोले के राखब। किया? वएह बात नहि कहने रही? अच्छा जे ओ, कहब, हाँ, जे हाँ। कहबै से। हम्म। ठीक छै, हम खोलि के रखबै बाबूजी। छोड़ो तऽ हमर धुआ गेल। बुढ़िया एखन तक नहि सुतलै हन। हाँ। बुझलियै? हाँ, ओकरा डाउस काटि लै है। अच्छा। ठीक, अबै छी हम की। ठीक छै बाबूजी। देख कने गेलियै ये? हाँ कहलहुँ की, खा हाँ। आ, हाथ धोए गेल छलियै। जा कनियो खा लेलकै। ओ खा लेलखुन। हमहूँ खा लेलियै। हाँ, आब जाइ छी हमे खा ले ले। सतनाम श्याम नहि खाइ छी हमर खाना बिस्तर अभी? लगा। नहि खा लो तऽ जाके खाना। ठीक छै, कहै छलियै जे अहाँके कमतै तऽ देबै, हिनका कमतै तऽ ताहि दुआरे नहि खा खेलियै। लेलियै ठीक छै, जाके खा, हम जाइ छी सुतै लए आब। भरि दिन के थाकल हाँ, हम मारल जाइ छी छी का। सुतै लए। सुति रहू कनिया। ठीक छै माय। तनिको तोरा विचार नहि होइ हौ का? आँय, घरमे पुतहु भेलै आ बुढ़वा बुढ़िया एक जगह रहबी तऽ के कहतौ गे? अइ कथी कहतै भगवान तऽ जकरा जे छै से देने छै सएह बहुत, सएह ने सुततै। केना करै छियै? आ कोनो विचार होइ, अपनो विचार करै है लोक, बुझलियै कि नहि? बेटा पुतहु नहि जखने जानै बेटा छै। पुतहु घरमे अबै तऽ लोक बिछाना अलग अलग कऽ लेलक। हँ, अलग अलग करै छै। ओ नहि जानै छै जे हमर सास ससुर एके जगह रहै छै। बताइ नहि तऽ गप करै। चुप, हमरा आब सुतऽ दे, चुप। अच्छा ठीक। इएह लए झगड़ा भऽ जायत। सुत। टटीबा बुढ़वा ताहिमे। बुढ़िया फोप कटै हौ, बुझाइ निभेल सुति रहलै। आब पूरा प्लान फिट भऽ गेलै। कनिया या कनिया, की हल्ला करै छै? या हम बजै छी अहाँके सैह के बाबू। के छै? चैन से सुतहो नहि दै छै। के छियै? जा कहाँ कोइ छै? हम इधर आबि गेलियै। की बात छै बाबू, बोलस ना। ये जो तेरी पायलों की छन छन है, आशिकों की दिल की धड़कन है। ये जो तेरी पायलों की छन छन है, बाबूजी। आशिकों की दिल की धड़कन है। बाबूजी की करै छथिन? दूर हटथिन। कहलहुँ की ई कोनो बात छै? एकटा बात जे कहै ला चाहै छलियै। कहाँ गेलियै यौ? बोलस ना। बुढ़िया जाइ गेलै। कहलहुँ की बाड़ी में जाबू, बाड़ी में। बाड़ी में? हाँ। अच्छा राति में? कनिया, अब कते दिन के जिंदगी है हमर बचल है? आय अरे हम चाहे छी कि दुनू आदमी जे है कनी हा हा ही ही करती, कनी रमकती, कनी बमकती आ कनी बहसती, बुझलहुँ कि नहि? आ कुछ दिन के बाद तऽ बुझते छियै कि हमरा कलकतिया पेड़ पर जे है पीतमरी वाला चदर लटकबे करतै, ताहि दुआरे कहली। अच्छा। हाँ। ठीके छै बाबूजी, कहथिन हिनकर हम की सेवा करियनि? सेवा की करबै? आँय, वएह हाँ हाँ ही ही बस, और कुछो नहीं। अच्छा। हाँ। ठीके छै बाबूजी, ठीके छै। अपन आशीर्वाद देथिन, हम कोशिश करबै। देखियौ, गोर अहाँ सब गोर नहि पकड़ियौ रे, अहाँ सबके जगह जे छै यहाँ पर, यहाँ पर बहुत बड़ी नीक छलै भोजन। हम तो सब किछु छोड़ के अब गिलास में खाली सकरौरी पिलिए। बाप रे बाप। चटनी बनेने छलै टमाटर के। हाँ, खट्टा चला ना। बाप रे बाप। हम तो कते खेलिया। अरे साइकिल के उतर के चल रहा यार तू सब। चला ना। हे चुप, कथी के आवाज अबै यहाँ पे गुदुर गुदुर के? बाप रे बाप, ई त ढोरबा बुढ़बा है कौन? ओकरे पुतौआ हो हो, चला ना, सब पकड़े छी। हाँ चल चल चल। ये भौजी ला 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 ला। हाय, इहा काम कर छ, इहा काम कर छ हौ। हाय, हम तऽ झरना देखे ले आयल छलियै का। तोरी के रे बॉय, ई त एहि बुढ़वा के घरो नहीं है का। हाय हाय, हमरा एहि बुढ़वा के जरना कतऽ से चलि? ओकर बाही देने है हमरा। अच्छा, ओकर बाही देने। सबटा लीला देख गेल, सबटा लीला। सब खेल खेल लिया, उड़दन खेल नहीं। नहीं खेली से अपन बुढ़वा के भऽ गेलै। पता छै हाँ हमरा सबके सिखाबै मात्र छौ शनि आ रवि के दुइये दिन हम देखै छियै जरना के ओ भाई हाँ देखी रो हो देखे जा खो पूछी कनी हाँ पूछियो ई तनी बुढ़ा एहन बात है का आँय? नहीं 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 ये तो सती सावित्री दूध के है धुअल चुप। और वाला नहीं है ताहि दुआरे ससुर के चांस मारे बुढ़वा कहाँ के नहीं बात छै सब। आय, तोहर ई उमर हाकन धिया पुता के तू ज्ञान देबह आय आ तू है एहन काम करबह तऽ धिया पुता सिखते नहीं काकी ये काकी अहाँ तो छियै एगो बात पता चलल अहाँके की पता चल ए बाप रे बाप अहाँके नहीं पता चलल की कहै छी हमरा माथा खराब भेल यऽ हमरा नहि किछो सुनाउ जाउ जतऽ जाइ छलियै ततऽ जाउ सुनू ये काकी भरि गाँव में आइ शोर भऽ गेलै हे ये सुनू ये काकी भरि गाँव में आइ शोर भऽ गेलै कथी शोर भऽ गेलै आ बुढ़बा पुतहो संग पकड़ेलै भंडाफोर भऽ गेलै बुढ़बा पुतहो संग पकड़ेलै भंडाफोर भऽ गेलै गे दाय गे दाय छी छी ई की हमरा कहै लए आयल हन केहन बजर खसुआ टुनकी बा टटी बा बुढ़वा रहै आँय जे पुतहु संग रहै ओतबे ना आँय क्रीम पाउडर दै छलै बुढ़बा चोरी चोरी गे दाय गे दाय बुझलियै हाँ। आ ये क्रीम पाउडर दै छलै बुढ़बा चोरी चोरी गे आ राति के खुआबे पुतहु के अलुआ कोरी कोरी गे दाय गे दाय हमरा सन के मौगी रहते रहे तो बुढ़वा के त करेजा तोड़ के रख देते रहे आय पुतहु के देते जे छै से क्रीम पाउडर आलुआ खून के खुएते रहे आँय अन्हरिया में आय काकी इजोर भऽ गेलै आँय अन्हरिया में आय काकी इजोर भऽ गेलै आ बुढ़बा पुतोह संग पकड़ेलै भंडाफोर भऽ गेलै बुढ़बा पुतोह संग पकड़ेलै भंडाफोर भऽ यौ बौआ गेलै छोड़ू दोसर घर के खिस्सा हमरा नहीं सुनै के यऽ हमर माथा अपने खराब भेल यऽ जे बजर खसुआ टटीबा सब ओना करैत हेतै लेकिन हमरा सनक रहते रहे तऽ बढ़िया से भंगठी कऽ देतियै रहे उ सब ये। कांड हमरा नहीं सुनाओ जाओ ये जब जाइ छी काकी आँय? ये दोसर घर के नहीं है कन खिस्सा ई तो आहे घर के है कन हमरा घर के हाँ तो ई की बाजै छी बौआ बाप रे बाप आइ जे देखलू अपना आँखि से दृश्य जे देखलू ओ तऽ अहाँ देखतियै तऽ तखन के अहाँके फट सिन दाँती लागि जैते बौआ ई हमरा नहि नीक लगैए ई बात बजै छियै हमरा नहि हमर घरवला एहन भइए नहि सकै छै केतनो कहबै लेकिन हम नहि विश्वास करि सकै छी हाँ हाँ तऽ देखियौ देखियौ अब हैया देखियौ देखै छियै देखियौ गे माय ई ककरा घर के खिस्सा है आप कहू अहाँ अयो अहाँ आ कनिया अहाँ देख लिया चमचिकनी पुतौ के अब कहू आ मन एकदम केहन करैया। छमक छिलो अहाँ के घर वाला के बौआ अब अहाँ सबके फर्ज छलै आ हमरा आनि देलियै हिनका ससुर पुतौह के लेकिन आब देखियौ एकरा घर में लऽ जाकऽ आ की दशा करै छियै से अहाँके शपथ खा कऽ कहै छी अहाँ सब साइड हो लऽ जाओ चल लऽ जाओ बाप रे बाप घिना देलकै लेकिन जे बात घिना देलकै छोड़ा ई सब बात चलो की यौ दर्शक बंधु की ई सब बात ठीक छै की आँय नहि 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 ई सब बात बिल्कुल ठीक नहि छै आइयो जब बूढ़े पुराना ना करते गार्जियने तुला ना करते तऽ धिया पुता की सिखतै इएह सिखतै ना आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती ई केलक हन से गलती अपना सब नहि करब बुझि गेलियै कि नहि अरे रिश्ता जे है कन ओहिके बचा के रखब मान मर्यादा सबके बचा के रखब आँय एहन एहन काम कखनो नहि करब ई सब घिनौना वाला काम है कन आँय रिश्ता के सीमा पार करे के कोशिश अहाँ सब नहीं करब जेनाकि ई सब केलक हन अयर से की हेतै गलत प्रभाव पड़तै समाजमे यौ गलत प्रभाव पड़तै किया तऽ इएह सब बात देख देख के बच्चा सब सीख जेतै आ उएह बच्चा सब करे लगतै ताहि दुआरे जे गलती ई केलक हन ओ गलती अपने सब नहि करब हाथ जोड़ै छी अहाँ सबके।